एगो बहुते दिलचस्प खबर, भारत के एगो व्यक्ति के आत्महत्या करऽ सँ फेसबुक रोकि लेलक। जी हाँ, भारत के एगो व्यक्ति आत्महत्या करऽ जा रहल छल, पूरा तैयारी कऽ लेने छल, मुदा ताहि बीच में फेसबुक के ऑफिस अमेरिका के कैलिफोर्निया में बैठल मेटा के कर्मचारी ओकरा रोकि लेलक। एहि आत्महत्या के रोकऽ में योगी जी के यूपी पुलिस के सेहो सराहना कयल जाइए। यूपी पुलिस के फुर्ती या सतर्कता के चारू तरफ तारीफ कयल जा रहल है। संगे यूपी पुलिस के एकटा और जे से सतर्कता सावधानी के अहाँ सबके समाचार बतायब। बाबा बागेश्वर नाथ यानी कि धीरेन्द्र शास्त्री जी महाराज, हुनकर कार्यक्रम प्रयागराज में चलि रहल है, जेनाकि अपने सबके ज्ञात हैत। आ ओहि कार्यक्रम में लगभग 50 गो उत्पाती घुसि कऽ उत्पात मचाबऽ के आ विभिन्न प्रकार के चोरी चकारी करऽ के योजना से घुसल छल, लेकिन यूपी पुलिस के सतर्कता से ओकरा रोकि देल गेल। तो चलू एहि दुनू खबर पर विस्तार से बात करऽ जा रहल छी, तऽ वीडियो के संग बनल रहू। जी हाँ, तो ई वाकया है यूपी के गाजियाबाद के। गाजियाबाद के अभय शुक्ला नाम के व्यक्ति अपना आर्थिक स्थिति से तंगी आबि कऽ आत्महत्या के लिए पूरा तैयारी कऽ लेने रहे। पंखा में कपड़ा बान्हि कऽ टेबुल तैयार कऽ कऽ पूरा जे से आत्महत्या करे के लेल तैयार रहे। आ एहि आत्महत्या के लाइव जे से इंस्टाग्राम पर करैत छल। अहाँके बता दी कि फेसबुक, इंस्टाग्राम और कएगो कंपनी मिलाकऽ मेटा संयुक्त रूप से कंपनी बनल है। आ ई जे आत्महत्या के लाइव चलैत रहे, ई सब दृश्य मेटा के ऑफिस में बैठल कैलिफोर्निया में ओकर कर्मचारी देखैत छल। अहाँ सबके ई लगैत हैत अखन तक कि हम सब कुछ भी कऽ रहल छी फेसबुक पर, इंस्टाग्राम पर या कोनो सोशल मीडिया पर, तऽ एकर जानकारी केकरो नहि रहै या कोई किछु नहि कऽ सकैए। ई वाक्य सुनला से अहूँ सबके सावधान आ चौकन्य भऽ जायके चाही कि अहाँके हर गतिविधि पर सोशल मीडिया के जे अधिकारी है ओकर नजर है। संगे हम इहो बता दी कि किछे दिन पहले यूपी पुलिस के साथ में मेटा के साथ में समझौता भेल रहे कि आत्महत्या सन के कोनो जे से एहन वाकया ओकरा नजर में अबै तऽ तुरंत जे से एकर अलर्ट भेजल जायके चाही। वएह समझौता के तहत ई नजर पर जखन के आयल कि आत्महत्या करऽ जा रहल है, तुरंत एकर जानकारी लखनऊ पुलिस के मीडिया सेंटर में भेजलक। बाद साथ में ओहिमे मोबाइल नंबर सेहो भेजल गेल रहे अभय शुक्ला के। गाजियाबाद पुलिस एहि मोबाइल नंबर पर लोकेशन ट्रैक करऽ लागल। संगे एगो पुलिसकर्मी ओहि नंबर पर बात कऽ कऽ ओकरा उलझौने रहल लगभग 13 मिनट तक। एगो पुलिसकर्मी ओकरा फोन पर उलझौने विभिन्न प्रकार के बात कऽ कऽ एन्हर जे से गाड़ी रफ्तार से सेहो चलि रहल है ओहि लोकेशन के तरफ। 13 मिनट के भीतर ई सबटा घटना घटल आ ओहि लोकेशन पर पहुँच कऽ ओहि व्यक्ति के आत्महत्या करऽ सँ रोकि लेलक। आ ई आत्महत्या से रोकऽ वाला वाकया यूपी में पहिल बेर नहि भऽ रहल है। एहिसँ पहिले सितंबर महीना में लखनऊ में एकटा विद्यार्थी के जे नीट के तैयारी करैत रहे ओकरो रोकि लेने रहे। लगभग एही प्रकार के घटना मार्च 2022 में प्रयागराज में सेहो घटल रहे। ओहो ठाम जे से एकटा विद्यार्थी के आत्महत्या करऽ सँ रोकि लेने रहे। जब अपनो सबके सावधान करऽ चाहब जे कोनो अनुचित गतिविधि फेसबुक या अन्य कोनो सोशल मीडिया पर डालै छी, अहाँ के लगैए कि हमरा किछु नहि भऽ सकैए आ कोई नहि देख रहल है, तऽ अहाँके सोच ई गलत है। आब चलू दोसर समाचार दिसन लऽ चलै छी जे कहने रही बागेश्वर बाबा के बारे में। बागेश्वर बाबा के चर्चा आइ पूरा भारत में नहीं बल्कि पूरा विश्व में, आ हुनकर कार्यक्रम प्रयागराज में अखन चलि रहल है। उनका कार्यक्रम में उत्पात मचाबऽ के उद्देश्य से कही या चोरी के मोबाइल चोरी या गहना गुड़िया चोरी के उद्देश्य से लगभग 50 गो व्यक्ति घुसि गेल रहे। एहन आशंका कयल जा रहल है, अखन तक अनापुष्टि नहीं भेल है कि ई हिंदू संप्रदाय से नहीं छल, भेष बदलि के आयल छल। जाहिमे यूपी पुलिस के सतर्कता से अखन तक जानकारी मिलन अनुसार 3 व्यक्ति के गिरफ्तार कऽ लेने। यूपी पुलिस के कहना में कि सबके गिरफ्तारी कयल जायत। एहि तरह के कारनामा से योगी जी के यूपी पुलिस के चारू तरफ प्रशंसा भऽ रहल है। उम्मीद करब कि एहि प्रकार के पुलिस प्रशासन अपना बिहारो के होई, जेकि विभिन्न घटना के फुर्ती से आ सतर्कता से निपटे। अपने सबके विशेष समाचार केहन लागल कमेंट करके बतायब। साथे जँ नीक लागल है तऽ शेयर अवश्य करबै। हम आर के कुशवाहा एहि वीडियो से अखन विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।